बापो के कुल के बिगाड़तै आ श्याम के कुल के बिगाड़तै। हमरा गौआ गरवा की कह दिया। ए, चोट में चोट मिलबे में होय छल आ गौआ गौआ के कहै। आय, बाप रे बाप, नाक कान कटा देलकै ई। अरे बाप रे बाप, सबटा काज जे है घर अंगना के करैत करैत हमरा रग ढिल्ला भऽ गेल आ ई मौगी जाकऽ लहिरा में गुबदी मारने आ बैसल है कऽ कहलकै माय के हमरा मन खराब है, आय 2 दिन 4 दिन रहब आ चलि आयब आ से देखियौ। ए डरवा भैया। एक सप्ताह के के छलै? हम मंगरुआ। बुझा बुझा, की हाल समाचार हो मंगरुआ? ठीके है, पानी भर के लऽ जा रहल छै, की बात? की कहियौ, पानी नहि भरियै तऽ की करियै? बैठ के आराम करियै। जा तऽ ई आँय? सब काम तऽ महिला के भेलै, पानी उनी लऽ जाके कुछ करना है। रे, कोन महिला के तू बात कर रहल छै? हमर बहू के? हाँ। आय, उ तऽ धोथिया की करै है, ए महीना में कम से कम तऽ बुझी जे है एके सप्ताह उ ससुराल में रहै है का है ना। हाँ। नहीं तऽ तीनू सप्ताह जे है लहरे ओगरै है। से तऽ बात तू सही कहि रहल छ। कहे की माय के मन खराब हो जाइ छै, कनि ओकरा देही में ही कऽ देबै, बुझक तऽ आ तऽ ससुराल में एली हन तऽ घर अंगना के काज तऽ नहि करबिही आ कि तोरा लहरे लहरे घड़ी घड़ी जेना ठीक बात हौ का आय? ओ ढोरबा भैया, एगो बात तऽ हम बिसरे गेलिया। कोन बात, कोन बात रे? हम जे नानी गाँव जा रहल छलियै, तोर कनिया के रास्ता में देखलियै कोनो मर्दाबा के साथे बतियाइत। है। अपनी कसम खा रहल छिया हो। बजे के ढंग नहीं है रे, बजे के ढंग नहीं है। ई हम भूल गेल छलियै, अब तोरा बोलना है। हमरा हमरा बहू के बारे में उड़ाबा नहीं उड़ा सकै छै, हमर बहू ओहन तोहन लोक नहीं है। ए, हमरा तऽ लगे तोर कनिया फरोड हा। देखा ता, देखा ता, एहन तोहर बात हमरा बहू के बारे में नहीं बाजल कर, बुझला कि नहीं बुझला? ए। सोच समझ के बात तू। देखा ढोरबा भैया, दिन सब में खराब चल रहल है, समझला ना? कई दिन से ना खराब है रे। हमरा बहू के बारे में लोग गंगो में पैस के जे कहत है जे तोहर बहू एहन हौ तब बात के नहीं मान सकै छियै। देखा, बात मना चाहे नहीं मना तू, ठीक है? हाँ। आइ काल्हि न्यूज में, अखबार में, टीवी में, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक सब पे फैलल रहे है केहन केहन खबर सब। आँय, 16 साल के लड़की 70 साल बुढ़वा के साथ शादी बियाह कऽ लेलकै। आँय? रे, उ तो ओनाहितो दैत रहे है कि चार लड़का के मैं जो है बुढ़वा संगे फिरार हो गया। मौगी जो है मर्दवा के छोड़ के जो है दूसरा मर्दवा संग उड़र गया। आय, तो हमर बहू एहन किरदार नहीं कह सकै है, बुझियो। ए, हमरा- पतिव्रता नारी है वो। हमरा तऽ शक लग रहल है कि तोरो कनिया ने कहीं एक दिना उड़ैर जाए आ तू माथा पे हाथ धऽ के झकैत रहिहा। रे मगरुआ। हाँ। हमरा तऽ कनी कनी जे है बात जे है माथा में टकरा रहलौ हन, टकरा रहलौ हन। कियाकि पूरे महीना हम देखै छियै तोर कनिया के नैहरे उगरने रहै है, मात्र 2-3 दिन देखै छियै यहाँ आ नहि तऽ ससुरे मे रहै है आ नैहरे में रहै है। आ तू देखै छल मर्दवा से बतियाइ छली से? हाँ, ओ बकरी चरबे जाय है आ उ मर्दाबा के देखलियै हाँ रे ही रे करै छलै। बुझियौ। लेकिन हम कहलियै बुझियौ, हम्म? की जाइए टोकेला, हम बड़ डरि गेली बुजुर्ग वहाँ से। सहिए में कहलकै हन जे गाड़ी आ नारी पर कखनो भरोसा नहीं करे के चाही, कखनो पलटी मारि दै है। भऽ सकै है कहीं हमरे बहू जे हमरा छोड़ि कऽ आ दोसरा मर्दवा संगे जे उड़ैर जेतै तऽ हम तऽ माथे पर हाथ दऽ कऽ ने झखबै आइ। मंगरुआ। हाँ। जब एहन बात है तऽ तू हमरा संगे चल। चला ना तऽ हम बुझाली? तैयारे छियै। हाँ। कपड़ा लत्ता पेन्हा, हम साइकिल लऽ के आबै छियै। आ कनी हम एहि बात के जे खेधा कऽ के देखबै जे आखिर हमर बहू जे है कोन मर्दवा से बतियाइ छै। हाँ। है ना? हाँ। चल। ठीक, हम चलै छियै। चल, आइए हम अपना ससुराल जाइ छै का आ देखै छियै आखिर एहि मौगी के की किरदानी है, की किरदानी। करुआ। हाँ, बज न गे। तोरे दुआरे हम लात कऽ के बेर बेर अबै छी एतऽ, बुझलहिन? आ नहि तऽ तोरा तऽ बुझल छौ, मनसा हमरा पसन्द अछि। हमर बात सुन पहिने। की कह? बैठ के बतियो एतऽ बहिन के औत में, औत में एहि दुआरे कहलियो औत में चल। बाप रे बाप, आब कह। कहलियो। कनि सटि कऽ बैठ ना, कनि सटि कऽ। कोरे में बैस जइया। आ नहि ने, बाप रे, तू सटियो जाइ छै ने तऽ की कहियो, नहि, करेजा जुड़ा जाइ है हमरा। नहि, ओना तोरा कोरा में बैसे में हमरा कोनो दिक्कतो नहि है। आ तोरे दुआरे बार बार लात कऽ के अबै छै, बुझलही? हाँ हाँ। जे माय के मोन खराब यऽ आइ, कि बाप के मोन खराब यऽ आइ, फल्लाँ के मोन खराब यऽ आइ, चिल्लाँ के मोन खराब यऽ, बुझलही? हाँ हाँ। आब जेना हमरा बुझाइए धीरे धीरे हमर घरवला के गौआ घरुआ भड़काबै छै कि की किनो नहि आबऽ दैए। ओ तऽ झगड़ा झंझट कऽ कऽ अबै छियौ, किया तऽ तू तऽ बुझिते छी जे तोरा जामे हम नहि देखै छियौ तामे हमरा खेनाइ पिनाइ किछु नहि नीक लगैए। राति के नींद नहीं होइया हमरा। कन कान में बज ना जोर से, कन कम सुनाए है। बहिर भऽ गेलहिन। कान कनी कनी कम सुनाए है। कहलियो बुझते छी के बच्चे से कनी बहिर छियो। तोरा बुझल नहीं छ हाँ। जे तोरा बिना हमरा खाना पीना किछु न नीक लगैया। बाप रे बा, सेम सेम तोरा बेगर तऽ की कहै छै, हमरो बुझही कि राति भरि नींद नहि आबै हो। की की जान कहियौ, बुझही जे बिछौना में जाइ छै जो सुतै लए, हाँ सिरहन्ना के पजिया पजिया कऽ सुतै छियौ आ टकटकी लगेने रहै छियौ तोरे पर। बुझही कि 12 बजतौ 1 बजतौ तब के नींद पड़बौ, आ नहि तऽ ओहो से नहि हैत तऽ दारू पी लै छी कनि कऽ तब नींद होइ है। की कहियो टटियो आ नेटो ने भरा दैया जे तोरा से वीडियो कॉल करबो। कहलकौ नहि जरूर तोहर किछु बात छौ तें तू बार बार नेट बढ़बै छ। देखी तें नेटो ने भरा दैया। अच्छा अच्छा बुझलहिन? हाँ। आब हम की कह कही तऽ छियौ, हमरा बाप के ने आँखि दुनू आँखि में मोतिया बिंद भऽ गेल रहे जे ओ बजर खसुआ क हम कतऽ आ देखी ओकरा देखने छी करिकबा हाँ। सार के हम गे दे त्या जरे मोटरसाइकिल से एक दिन जाइ छलो सोनकी हाँ। बाजार, तब देखलियो सार के कारी खटखट के। तोहर बाप महाबुर्बक हो एक नंबर। ढोरबा काका। हाँ मंगरुआ, एको बार नहीं तू साइकिल चलेला हन, गार फट गेल हमरा चलाबे चलाबे आय बुझा। चले आँय। तरा से ने आँय? तू ही तऽ छै जे एगो दुख सुख में साथ दै छै का, जे दोसरा आदमी कहाँ दैया हमरा कोनो साथ। बाप के आलुआ बियाह अकेला मोटरसाइकिल लऽ लेता रहा आँय? हाँ, तऽ ओहिमे ठीको रहता रहा, चिंता नहि साइकिल कर, से चिंता जाय ला कर कथी होते रहा। पहुँची वाला छियै, पीठ पहुँची वाला छियै। रे रे की भेलै, गाड़ी बढ़ा ना साइकिल रे। हो ढोरबा काका। हाँ। ए छोरा छौरी हे बे खड़ी खेत में। हाँ छोरी है। हाँ हो। कहाँ रे? अबे अबे। ओ जे टटीबा रमना जे तोरा कहै छलियो जे रमना से दोस्त। हो ढोरबा काका। वएह टटीबा। हो। कोन छा छोरी है रे? हाँ तो तोर बहुए नजर आबे हो। हाँ हो। का भ गेलै हन? आइ तो दोसर आदमी होतै का? पागल छा, चल ना नजदीक से देखै छी तोरे बहु लगे हा। अच्छा ठीक है, चल। ठीक है। हैं? यदि तू कहै छे त ई बात के देखै छै खेदा क क आखिर में के है। चुपचाप चुप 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 चुपचाप, नहीं तो भाग जेता। आब। चल तू। आखिर से पता नहीं लगे के चाहिए। की कहियो केना हो हमरा ओतऽ बुझी तोरा कोरा में छियो जे आनंद आबे हो, स्वर्ग में छियो तऽ कनी धीरज धरे छियो। हमहूँ कोनो जाइ छियो ओहि मनता लग, हमहूँ नहि जाइ छियो, कितना कितना बहाना बना दै छियो। हमरा ओ सोहाइया फुटली आँखि नहि हमरा सोहाइया बुझलही। ओ तऽ रमना बज्जर खसुआ के वज्र खसि पड़तै टट्टीबा के। रौदा लगे हो आँखि पर गे। रौदा लगे छै, झेप लिअ। मगर की मगर कहलियै हम? ई तऽ बात सच भऽ गेलै। तोरे बौहा। ई तऽ हमरे बहू है। देखला हा? आइ उमर दबा संगे की बतिया रहलै खरहौरी में से नहि जाय। की बतियेते, चोच में चोच मिला रहल है यहाँ, की बतियेता? चल धोथिया के हम तलाक दऽ देबै, एहन बहु फरोड के नहि राखब हम। और छौरो के मारे के। चल ओरिया के। ए रुका, 1 2 आब एगो कोरे। मार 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 रे रे बाबू हो, बाबू हो, रे रे सोना रे बाप रे। मार मार ना मार ना बाप के आलुआ, ओकरा छोड़ा ना, छोड़ा ना। आइ मार ना सामने से मार। हमरा रे बाप दुनिया में हमरा बहु तोरा देखल छलौ का? रे छने करे छलिए रे। अबै छलै बाप रे। ओकरा माथा दुखाइ छलै। चले ढील है ए छुछनरिया। माथा दुखाइ छलै, बाप कहलकै रे कनि बाप। साल छुछुनर। आइ आइ गे हम तो नीके लगल यौ जे मर्दबा से तू साला फसल गे। आइ, आ, एगो गप कहू, आइ तक अहाँ सने हम कोनो अलग बिलग अगला, केलहुँ जे भाग। अहाँ सने करबै? जा यहाँ से। माथा दुखाइ छलै ओकरा। आइ हमरा पता लागि गेल जे घड़ी घड़ी जे कहली जे माय के तबियत खराब है, हम लहिरा जाइ छी तऽ माय के तबियत खराब नहि, यरवा से भेंट करे ला अबै छली तू यरवा से। ओ हमर नहि कियो छी। ए सर, ओहि दिन के? हम नानी गाँव गेली तऽ अहाँके देखली छल, लेकिन हम ढोरबा काका के बोलनाइ बिसरि गेल ओहि छलियै। दिन आयल छलै कन्ना ननिहाल तै पर ओहि तोरे गा नहिरा में। हैं? सुनू ना, ओहि दिन माय के नहि मोन खराब भऽ गेलै? ओ जाइ एना छलै नहि तऽ होता ओकरा ढोरबा कहलियै, काका, दवाइ लेने एगा आबै। घर लऽ चला, घर चला। एगा साउस सबसे बेलजिया हमर साउस है भुटिया जे जे घड़ी घड़ी बेटी के बजा लै है आ उ ई नहि कहै जे दाइ तू घड़ी घड़ी किया लहिरा अबै छी, ए। अपन से घर किया नहि रहै छै। आ एतबा न, एकर बहिनो एते रहै है हरदम हो। बहिनो छोटकी जे है तऽ जेहने खेलै देखा देखा देखा। जेहने खेलाय बही रहतै तऽ ओकर बहिन नहीं बाजू। ओनाहिते रहतै ना। और पंचायती बैठाबा, चला। ओना छोड़बो। चला एकरा। ओना छोड़बो। मारो मारो, बाप रे, हे हे हे, नहीं मारा है नहीं मारा, नहीं मारा। ए, ढोरबा काका, ए, नहीं, नहीं। गांव घर के लोग देखते त की कहते? नहीं मारा, नहीं छोड़बै मारा। ने हम। ई नाक कटा देलक हमर, धोरबा के नाक कटा देलक ई बेला जिया। नहीं मारा, मर उड़ देते त मंगनी में पुलिस पकड़ के ल देता। एहन करा, एकरा पकड़ लो चल, एकरा माय के संगे बेइज्जती करबै हम। हाँ। आ तब अपना बेटी के और राखू। पंचायत बैठैया, आ दोसरा से कऽ दियौ। कोर्ट कचहरी देखाइया। खस पर तो बच्चा ए, खसुआ हमरा से मारे, हम नहीं मारे छी अहाँके। ल चलू, ल चलू। चल बेला जिया। मारो चल। मारो मारो, चल। बाप रे बाप, की आलू एहने रे मौगी, तोरे ससन मौगी जे भाई बाप के पगड़ी खसाबै है। चल। बाप रे बाप, ए ई बापो के कुल के बिगाड़तै आ श्यामो के कुल के बिगाड़तै। हमरा गाँव गरबा की कह दिया? ए, चोत में चोत मिलवे में होय छल आ गौआ भगवान गौआ मौगी के के हम कहै। आँय, बाप रे बाप, नाक कान कटा देलकै ई। चल चल। खरौनी मौगी के नहि रखबौ हम। चल, अखने बात विचार कऽ के हम तलाक दऽ। माय गे। हाँ गे। तोरा तऽ हम कहै छलै पहिले ही से जरना पूरा लेके चले तो धोचिया से, तऽ तू मनलही एको बेरी? आ देखी ना, ठंडी के मौसम में कोई आयल है ना, सबका झरना लेके चल गया। देखी ना, घूरा फुट फुट के से होता अपने से राख छाड़ देखै छही। आ तोरा कहले झाड़ू लेके बुढ़िया आबेला तऽ तू एकर मानै छी? ऐसे केना भरत तू इहे कहि अब की के? करू, केना तो साफ करना, तो गर्मी के दिन में धोवल जाय छै, तब खाना पीना हिये बनतै। आ तब बजर खसुआ सबके देखै छै की आबै छै हमरा ई घर दुआर में। आ लौकी के तोरा कछो तोड़ तोड़ के ला तऽ नहि सुझै छलो, आ देखी लौकी बे लटकल छै। छुछुंडा छौड़ा सब, गांजा भांग पिए वाला सब जे है, उहे सब घूरा फूकले होतै आ उहे सब खाली एना कैले होतै, बुझली? ओहे बात भेल है। आज आब जे हियां पर रहबे तऽ ककरो टोप के जगह फोड़बे, टंगरी हाथ तोड़ तोड़ के भागेबे। आ धोचिया सब सात जरना उठा के लऽ गेल बजर खसौनी सब, एगो लकड़ी नहि छोड़लक हमरा दूरा पर। धोचिया सब आ बेला जिया कहि के। ये तऽ छोड़ू ना ये, छोड़ू ना। मैं तो मन करे कपार फाड़ दी तो लाठी से हम कपार फाड़ दी दिया। बेला जिया कहि के, निर्ला जिया ए, कहि के। कथी भेलै? कहलहुँ ना कुर्सिया। आ, चुप रहू, चुप रहू। कथी चुप रहू? दुनू बहिन जे मिल के लीला कऽ रहल ये, जे जरे नहि छियै ये। बने गेल रहिया। जरे नहि छियै, हम कऽ देलियै अपना बहिन के यहाँ। एक तऽ हम बर्बाद कऽ देलियै। उजाले लब लब बोले है तोर साली। लबला बात है ना। हाय, ए, एमहर फरोडा के फरोडा। ए, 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 केना बोल रहल है? हमरा भतीजा के मारे हमरा सकै भरि छथु। गौआ देखाल कोई हाथी बा, हमरा सबक सामने बाप रे बाप, की यो जीजा जी? सब यहाँ के दोषी है। हाय, अहाँ बेटी के विवाह किया केलियै? झुमका देने छली, देखी झुमका हमर तोड़ि कऽ फेंक देलको बज्जर। ए, सब यहाँ के दोषी है। मैं छियै यहाँ के तऽ बुझे के चाही जे बेटी के विवाह के लिए तऽ बेटी जते ससुराल बसे ओते नीक रहै है। लेकिन घड़ी घड़ी जे यहाँ के बेटी लहिरा चलबै बहाना कऽ के जे माय के मन खराब है, तबियत खराब है, तऽ यहाँ के बार कहै छियै बेटी के जा तऽ हमरा मोन खराब छल, बेटी कैला रखले छी? महीना में कम से कम जे है आइ 7 दिन रहै है ससुराल में, आय नहीं तऽ बाकी दिन जे लहिरा में रहै है। आयो जीजाजी, हम तऽ एते दिन से हियाँ पड़ै छी तऽ कहाँ हमरा मारै छै हमर घर वाला आके? बुझियौ। आँ? बुझियौ। हाँ हाँ। ये तऽ यहाँ खेला छी आ बहिनो ए, खेला है। खबरदार जे ए, खबरदार यहाँ। खबरदार। ए, थोड़ मौकी के हमने रखा। आ सुनना गा, हाँ। की कहै छलै से बुझलिन? जे जाइ छियै सबसँ पहिले ओ भुटिया के उठा कऽ पटकबै। हाँ तऽ किया नहीं, किया नहीं? कनि कहि तऽ हमरा मारि के देखले जे हम की करै छियै, हम अतरी घीच लेबै पेट। अहाँ दुनू बेटी के चढ़ेने बहन छै माथा पर। ए, पर पंचायती बैठावा, एना नहीं होता। हम चढ़ेने ई सब छियै, अहाँ चढ़ा समझला? के की बात छै? हम ताहि दुआरे हम कान पकड़ै छी। हाँ। अहाँ के बेटी के हम नहीं राखब, अहाँ दोसरा से कऽ दियौ। हाँ, ठीक है। बुझलियै? आ हमहूँ दोसरा मौकी कऽ आ लेबै। एको बार पूछे है, एको बार पूछे आखिर बात की भेलै, किया मारलियै, किया पीटे छियै? आ पूछी ना एको बार दीदी पूछे से पूछी तऽ की भेलै? लब लब मोटकी उड़े है। बेसी हो रहा कुछ बोल। ए, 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 पहिले पहिले समझ के बात करू, समझ के बात करू। समझ के बात करू। लगेल रहिए बुझली? आ ई बजर खसुआ की कहै कहि देलकै बुझली, ताहि दुआरे भरि रास्ता हमरा मारल का। आ, ए, नीक बात कहै तऽ हमही सब भऽ गेलै दुर्जन नहि? हाँ। आ यहाँ सब नीक भऽ गेली। चढ़ेल के तऽ कथी भऽ गेलै? तऽ एहि बात के गलत है कि सही है तऽ बेटी के पुछियौ। केना करै छी? पुछियौ गलत से। काम छलै तऽ सट्टा के एकरा हम पहिले से सताइ। पुछियौ बेटी से पहिले ए। पुछियौ। अहाँ बात जा। लाठी आ खोल के डंडा नहीं से बतबै होए वाला है, बुझलियै? आ बात पूरा खोल के नहीं बतबै है। से होतै? की भेलै सुनै ला चाहै छियै? कथी भेलै? अहाँ के बेटी खड़ी में पकड़ेले छौड़ा साथे। हाँ। हाँ। आ ओकरा रोड है। अपना जांग पर बैठा के ढील हेरै छलै। हाँ, तू जे हाँ, देखा ई तू जे जाना सुनो। आँय? फोन करै छियौ। की भेल जल्दी? आ जहाँ छड़ा छोड़ी हाँ ही करते तऽ हाँ में हूँ हूँ भऽ जाइ है ना। हाँ। आँय? नाक कटा देलकै यौ। हमर बात सुन न पहिले। कथी कहना? तोरा सबके सबके बुझल छलो ने सब दिन जे हम हकरुआ से प्रेम करै छियै। ककरो से प्रेम करै छलियै? हाँ, ओ तऽ टट्टीबा रमना ने बाबू के कहि देलकै तऽ राता राति तू हमर बियाह मेरा मनसा से कऽ देला टट्टीबा से। हम मोगिया हवा, हम मोगिया हवा गे। आँय? लोल लोल के छुड़ देबो लोल के। सब कुछ देखो तो आ, किछु देखली तू की देखली? हमरा देखिए ओहि मनसा के देखिए। तोरा हकोरुआ नीक लगै तऽ हकरुआ लग जो। हाँ हाँ हाँ, सही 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 बात। हाँ, बाप चला रे चला बाप। काका जब बाते एहन जू जमाना भ्रष्ट भेल जाइ है। आइ गाँवे में जे है मारैत आयल हँ। गाँवे के छा छोड़ी जे बड़ अथी से बनि जेतै। नहीं जा रही ओकरा घरे। ना, हम नहीं जब हमरा भरि गाँव मारैत आयल। कहाँ जेबही? लोग हमरा बरखी हमरा हक यौ ए, जीजाजी अपना बेटी के विवाह दोसरा कऽ दियौ, ओहे हकरुआ से के कऽ दियौ। ओकरा संगे किया कऽ देबै बियाह? ने माँ एते खर्चा केलियै हँ कथी लए? नहीं नहीं, हम नहीं करबै। सुन ना, बउआ, की कहै हाँ, हाँ। तू अपना मौसी से बात कर, तोरे मौसी से हम कऽ लेबो। हमरा हकरुआ है से ना? बियाह कऽ दियौ। गे तऽ हम कोना उ कोना हम छोड़लको हँ? गे सुन ना हमर बात। ठीक है जीजाजी, एकरा मारिते लेलकै, एकरा पंचायत ले नीमन है गे। यो बकरी चराबे करा जेते, हम चराबे वाली छी तऽ ई चलि जाइ पहिले चराबे ला बकरी। जैसे तक से ओ कथी नाक के ने कटा कथी के देलकै नाक ई। कान कटा के राखि देलकै ई। तऽ राखू, नाक कटेलक कान कटेलक तऽ एकरा राखू घरे पर आ एकरा बापे के देरी निपतै, बुझलियै? हाँ, चल चल चल। हाँ, जीजाजी। नहीं, नहीं, रुकू ना, रुकू ना, नहीं, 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 हम नहीं, आजादी। नहीं, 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 नहीं। हम एहन फरज मौगी के नहीं राखब हम। की हाल हुआ? जे नहीं यहाँ छी तेने अहाँके बहिन खेला छियै। सही बात। हे, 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 हाँ, हमरा छोड़, गुस्सा मत करै छी, छोड़। सुन ना बाबा, अपने सुन। अहाँके तऽ उ भतारी पसंद है, तऽ एकरा किया रोकबै? देखू, अहाँ साफ सिटिया दुआरे अहाँके इज्जत कऽ रहल हाँ यऽ। हाँ हाँ तऽ देखिए हम बैठ, पक्ष के कनि गेलू करबै तखन ना। हाँ। कहियो कहियो। आब जे गलती हमरा बेटी से भऽ गेलै से हम माफी मांगै छी अहाँ से, आ अहाँ दिदागरी कऽ के लऽ जाउ हियाँ से, बुझलियै ना? से हम अहाँके बात केना बुझलियै? ओ अपना मुँह से क्रिया खाओ जे आइ के बाद जे हम हकरुआ के नहीं देखबै हम। अहाँ नहि देखतै। आ ना ओकरा से बात करबै, हाँ, नहि। ना हम लहरा एबै। ओना जे करत अहाँ हमरा घर पर रहि आबै देब, अहें रखब अपन। नहीं तऽ बात कबला, बात कबला करब, ओना नहीं होय वाला है। गलती के क्षमा करू, लेकिन आब बुझलियै जे भऽ गेलै से भऽ गेलै। अच्छा ठीक छै, माफी मांगै छी अहाँके, गोर लागि कऽ कहै छी आइसँ हम नहि किछु करब। हाँ। हमर जे झुमका तोड़ि कऽ फेकलहुँ हँ से बना खरीद देब। देत अहाँ, बाप रे खरीद देत। बाप। झुमके के पीछे के पड़ल से है। से बढ़ के झुमके हौ, आय? हाँ, ठीक से छै, से हम बढ़ के नहि झुमके हौ तोरा के बेला जिया। चलू आइसँ हम कहियो नहि आयब नैहर जायब। आय दिन के बाद हगरुआ से तू नहीं भेंट करबी नहि, हमरा आ ना लहरा अबही। हगा हगा भरेबै हगरुआ के। बुझाली की ना बुझाली? ठीक छै, चल। आ यहाँ से आइ जाके समझा दियौ हगरुआ के। अच्छा ठीक है, हम समझा देबै जाके बजार खसवा टटीवा के। बुझल के जे शादी बियाह भेल छै तऽ माय चलै छी। हाँ तऽ खुशी रहू, जाओ। बुझलियै? हाँ तऽ गोर लगै छी जे जीजा। अनाप शनाप मुँह से बजा गेलै सब माफ कऽ देबै। हाँ जाओ। गोर लगै छै दीदी। चलै छी हम, चल माय। हाँ कहली गोर लगलियै तऽ 100 रुपैआ कम से कम गोर लगाइ दऽ दियौ ने। जा, हम दूरा पर आयल छलियै ना, पर ने हम बुझियौ। घर कहाँ छलियै जे पैसा लऽ के। अब रास्ता में भूख लगतै तऽ समोसा लिट्टी सेहो ने खा लितियै। खाली हाथे चलि एलियै, पाइ कौड़ी एको गो नहि का, बुझली? चल। ठीक छै तऽ हम देखै छियै, रुक जाउ ना। आइ अच्छा रुक जाउ ने तऽ हम देखै छियै तऽ। ठीक है, ला। गे माय। ला। ई नहि कथी छियै का? ए बाप रे, 500 है ये, 500। आ ठीक है, ठीक है, एहिमे से वापस एको गो पाइ नहि देब हम। छोड़ू ना, अरे अहाँके बहिने जमा भेली ना, आय बात करै छी। जमा भेली। चलो चलो। बहिन जमा के रहे। बेसी दिन जाय लहरा लोक नहीं रहै है का। ए अपन ससुराल भेलै से बियाह शादी कऽ देलकै तऽ से घर न रहबी, आय? चलू चलू। कि बाप माय के घर रहबी? अच्छा चलू आब चल नहि। चल, ठीक है, सुधरि गेलै आब। आ यहाँ सबके टुकु टुकु तकै छी का? आ हम सब जे गाइडेंस कर रहो अपना अपना घर वाली पर, ई नहीं कि घड़ी घड़ी लहरा चलि जाए आ लहर के यार से फसल रहे या यहाँ के वैल्यू नहीं करे, बुझली कि नहीं बुझली? एहि दुआरे वो पर गाइडेंस करू। चल चल चल, बाजी सरैया के। निमन चल।